मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत करि रहल छी। तहन अपन भाईके नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। पछिला कार्यक्रममे प्रभु यीशु मसीह कहलनि, जाबे धरि हुनक लोकक प्रभुक लोक नहि जानि कऽ ग्रहण करबनि ताबे धरि अहाँ कहियो स्वर्गक राज्यमे प्रवेश नहि पायब। एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ। एहि बातक विशेष रूपेँ श्रीमान मत्ती अपन सुसमाचारमे अभिव्यक्त करि रहल छथि। हुनक अभिव्यक्तिक हमरा लोकनि देख रहल छी। मुदा आजुक अध्ययनक शुरू करबासँ पहिने आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। तहन हमरा संगे अहूँ अपन मुड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर, हे सम्पूर्ण सृष्टिके कर्ता परमेश्वर, किएक तऽ प्रभु सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता अहीं थिकहुँ प्रभु। अहाँ हमर कमजोरीके जानैत छी प्रभु, हमर कमजोरीके दूर करू, अपन शक्तिसँ हमरा सबके भरपूर करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँके वचन सुनैमे, पढ़ैमे वा सीखैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमर श्रोता भाइ बहिन जँ केओ कोनो तरहक मानसिक अवस्थामे छथि, हुनक स्थिति ठीक नहि छनि, तऽ प्रभुजी हुनका अहाँ ठीक कऽ दियौन। एहि बातक हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। हमर श्रोता भाइ बहिन एहि बातक ऊपर कनेक अहाँ ध्यान दियौ। श्रीमान मत्तीक रचल सुसमाचारमे तकर 24 और 25 पदमे एहि बातक चर्चा विशेष रूपे कयल गेल छैक जे कोनाक हमरा लोकनि बुझब जे प्रभु अबैया छथि और कोनाक प्रभु एहि बातक ऊपर चर्चा करैत छथि। श्रीमान मत्ती एहि बातक अपन सुसमाचारमे विशेष रूपे घोषणा कय रहल छथिन। ओ हमरा सबके बता रहल छथिन कि प्रभु यीशु मसीह कोनो अदना मनुख नहि छथि, एहि संसारक लोक नहि छथि, ओ तऽ स्वर्गीय छथि, मुदा हमरा सभक उद्धारक कारणे मनुखक देही धारण करि कऽ एहि संसारमे आयल छथि। मुदा एहिके बादो जँ हमरा लोकनि हुनक बातक नहि मानबै तऽ हमरा लोकनि उद्धारक दिस नहि जा सकलहुँ हेँ। एहि बातक ज्ञान एहि सुसमाचारमे विशेष रूपेँ देवल गेल छैक। परमेश्वरक राजक संविधान आर तकर व्यवस्था जाहि बातक पहाड़ी संदेशमे अभिव्यक्ति कयल गेल रहैक, मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्यायक 7 पदमे राजाक जे अविनाशी बतायल गेल छैक, अर्थात प्रभु यीशु मसीहके, तकरो विषय हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी। दोसर बात थिक परमेश्वरक राजक संविधान और व्यवस्थाक भेदमे जँ भरल दृष्टान्तक माध्यमसँ जाय बातक मत्ती 13 अध्यायमे अभिव्यक्त कयने छथि, एहू बातक हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी, मुदा हम दोहरिया रहल छी जाहिसँ अहाँके याद आबैक। तेसर बात, परमेश्वरक राजक अंतिम स्वरूप जाहि बातक पहाड़ी संदेशमे अभिव्यक्ति कयल गेल छैक, मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्यायक आ 25 अध्यायमे बतायल गेल छैक, जकर अध्ययन हमरा लोकनि आब आरम्भ करि रहल छी। देखियौ, श्रीमान मत्ती एहि बातक बता रहल छथि। अब हमर प्रभु यीशु मसीह धार्मिक अगुवाक लोकक हुनक गंभीर बातक बता रहल छथि। यरूशलेमक दिस जाइत कालमे प्रभु यीशु मसीह बातक कहैत छथि कि जँ अहाँ मन्दिरक दिस जा रहल छी तऽ ई बातक सोचि के जाउ कि अहाँ कतऽ जा रहल छी, आ जे मन्दिर अहाँके भेटल अछि अर्थात अहाँके देही, तकर अहाँ संस्कार ठीक राखू, तकर अहाँ साफ सुथरा करैत रहू, जाहिसँ अहाँके मन्दिर खूब शुद्ध रहैक। एहि बातक ज्ञान प्रभु यीशु मसीह अहाँके दऽ रहल छथिन। जहन प्रभु यीशु मसीह मन्दिरसँ निकलि कऽ जा रहल छलाह तहन हुनक चेला लोकनि प्रभुक मन्दिरक रचना देखबाक लेल हुनका लग आबि गेलनि। एहि बातक अहाँ 24 अध्यायक 1 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग हमर मित्रवर पवित्र पोथी अछि तँ एहि बातक हमरा संगे खोलि कऽ अखने देख सकलहुँ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हुनका सभक बाजने रहथि जे राजाक रूपमे जे स्थापना प्रभु यीशु मसीहके संसारमे भेल छनि ओ कोनो अनेरे नहि छनि, किएक तऽ एहि बातक प्रयुक्ति बहुत पहिनहिए प्रभु यीशु मसीहक जन्मसँ हजारों हजार बरख पहिनहिए कयल गेल रहैक। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिसँ लऽ कऽ आखिरी किताब तकमे देखैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह के एहिके लेल संसारमे पठावले गेल रहनि जाहिसँ ओ मनुख जातिक लेल अपन प्राण देबे आर मनुख जातिक लेल उद्धारक बाटक प्रशस्त करैत। एहि बातक ओ बतौने रहथिन। मान लिअ मन्दिर जँ खूब खराब भऽ गेल अछि। खराबके मतलब भेल अपवित्र भऽ गेल अछि, गन्दा भऽ गेल अछि, तऽ हम कहब अहाँके देही ठीक नहि अछि। एहिठाम हम अहाँके देहीके बात करि रहल छी, किएक तऽ पिता परमेश्वर मनुखक देहीके एकटा मन्दिरक संज्ञा देने छथिन। तहन अहाँके काज अछि कि अहाँ एहि मन्दिरक खूब साफ सुथरा राखू, जाहिसँ पिता परमेश्वरक अहाँसँ कोनो तरहक निराशा नहि हुएक। पिता नहि चाहैत छथि कि कोनो तरहक निराशाक सामना अहाँके कारणे करथि, किएक तऽ अहाँके बड्ड सहजतासँ बड्ड प्यारसँ बनौने छथिन। तहन अपन बनौनिहारक अहाँ दुखित नहि करियौक। ओ हुनकासँ कहलनि जे की अहाँ सब एहि बातक नहि देख रहल छी? हम अहाँसँ बड्ड सत्यक वाचा बाजि रहल छी जे एहिठाम पाथरक ऊपर पाथर नहि रहतीक आ नहि एहिठाम दहाड़े रहतीक। एहि बातक 24 अध्यायक दोसर पदमे बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीह लगातार एहि बातक बाजि रहल छथि जे एहिठाम एकोटा पाथर नहि बाँचल रहतैक, जाहिमे एहि बातक संकेत कयल गेल छैक कि यरूशलेमके नष्ट कयल जेतैक। देखियौ, एहि पवित्र नगरीके नष्ट करबाके की आवश्यकता रहैक, मुदा एहि द्वारा कयल जा रहल अछि कि ओ नगरी भविष्यवक्ताक बातक नहि मानैत अछि। एहि बातक पूर्णता तहन भेलैक जहन AD 70 मे एहि मन्दिरके ढाहि देबल गेलैक। ई घटना टाइटसक कालमे भेल गेल रहैक। मुदा ई तऽ ऐतिहासिक घटनाक्रम अछि, ऐतिहासिक पृष्ठभूमि थिक, मुदा जे सबसँ बेसी पैघ बात हमरा सभक बुझबाक अछि ओ थिक परमेश्वरक वचनक गंभीरता। हमर भाय बहिन, जँ अहाँ बड्ड दुखित मनुख छी तऽ हम कहब अहाँके केओ एहि संसारमे शान्ति दिअवला नहि छथि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ, तहन अहाँ हुनके लग चलि जाउ। जहन ओ जैतून पहाड़क ऊपर बैसल छलाह तहन चेला लोकनि अलग अलग आबि कऽ हुनका कहलनि आ पुछलनि जे हमरा बताउ जे ई बात कहिया घटतैक, अहाँके आबैके और अहाँके एहि जगतक अंतक की चिन्ह होइतैक। एहि बातक अहाँ तेसर पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम एकटा बात बड खराब हम देखैत छी जे प्रभुक संगे एतेक दिन रहलाक बादो हुनक शिष्य सब प्रभुक ऊपर बेर बेर आशंका व्यक्त करैत छथि आ हुनकासँ पूछैत छथिन कि अहाँके आबैके की संकेत होइत। आ एकटा बात हुनका सभक मनमे आरो डर रहनि कि जँ प्रभु हमरा सभके छोड़ि कऽ चलि जैथिन तऽ हमर की होइत। ई घटना सब कहिया घटतैक आ कहिया एक पाथर दोसर पाथरके अलग कऽ देतैक, अहाँके आबैके की चिन्ह होइत, एहि सबटा प्रश्नक उत्तर अहाँ 24 अध्यायके 51 पदमे खोजि सकलहुँ हेँ। एहि आगूके साप्ताहिक जे बात अछि, जे समाप्तिके कथा थिक, तकरा हमरा लोकनि देख रहल छी। एहि प्रश्नक उत्तर 22 पदमे बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीह एहि तीनों प्रश्नक उत्तर देबऽ जा रहल छथि। एहि सबटा उत्तरक हमरा लोकनि प्रभुक पहाड़ी संदेशक महान वाचामे सीख चुकल छी। मुदा जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ एक बेर आरो अहाँ एहि सबटा बातक पढ़ि कऽ देख लियौ, जाहिसँ अहाँ बुझि जेबै कि प्रभु अहाँके कतेक नेह करैत छथि। मनुख जातिके प्रति हुनक नेहक हमरा लोकनि कोनो शब्दमे नहि बता सकैत छी। दुनियाके कोनो शब्दकोश एहन नहि अछि, एहन कोनो शब्द नहि देवल गेल अछि जे प्रभुक प्रेमक हमरा लोकनि खूब नीकसँ बता सकी। मुदा जतेक शब्द हमरा सभक लग अछि ताहि शब्दक प्रयोग कऽ कऽ हमरा लोकनि बातक सीख रहल छी। जेनाकि हमरा लोकनि जानि चुकल छी जे ई सन 70 मे ई बात भेल रहै, AD 70 मे ओ मन्दिरक नाश कयल गेलैक। मुदा आजुक युगमे एहि बातक कोनो विशेष महत्व नहि अछि। मान लियौ कोनो मकाम बनि गेलै आ टूटि गेलै तऽ एहिसँ अहाँके की फायदा वा हमरा की फायदा अछि? हँ, एहि बातसँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकैत छी कि जे कथा प्रभु यीशु मसीह कहने छलखिन ओ बात पूरा भेलैक। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि करि सकलहुँ हेँ। मुदा एहि बातसँ हमरा लोकनि एकटा बात जरूर सीख सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह जे कहैत रहथिन से पूरा होइत रहैक। 5 पदमे एहि बातक केना बतायल गेल छैक, किएक तऽ हमर नामसँ बहुत केओ आबि कऽ कहता जे हमही मसीह थिकहुँ हेँ और बहुत लोकके भरमा देथिन। आब एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक बता रहल छथि कि युगक अंतिम समयमे एहि संसारमे एहन तरहक लोक आबि जेतैक जे कहत कि हमही मसीह थिकहुँ हेँ आ ओ बड़का बड़का चमत्कारक काज सेहो दिखा देथिन। तहन प्रभु यीशु मसीह कहैत छथि, एहि बातसँ अहाँ घबरायब नहि आ नहि अपन विश्वासके सेहो कमजोर करब, किएक तऽ मसीहक दोसर आगमन खूब चुपचाप नहि हेतैक, मुदा जहन मसीह दोसर बेर एहि संसारमे औथिन तऽ चारू दिस शोर पारल जेतैक, तुरही फूकल जेतैक, तहने हमर आगमन हैत। प्रभु यीशु मसीह एहि बातक संकेत दऽ रहल छथिन अपन धियापुताके, अपन शिष्यके। मुदा हमरो सभक प्रभु यीशु मसीह एहि बातक ज्ञान दऽ रहल छथिन कि अहूँ सब एहि बातक सीख लिअ, जाहिसँ अहूँ सब कोनो तरहक भ्रममे नहि पड़ब। हमर भाय बहिन, एहि संसारमे रहैत कालमे कोनो तरहक भ्रममे पड़ैके आवश्यकता नहि थिक। हमर विचार तऽ इएह अछि जे प्रभुक ऊपर जँ अहाँ विश्वास करैत छी तऽ अहाँ खूब ऊँच लोक बनि सकलहुँ हँ, अर्थात प्रभुक नजरिमे। भऽ सकैए लोक अहाँके नीक नहि कहत, अहाँके समाजक लोक, भऽ सकैए अहाँके घरेके लोक अहाँके नीक नहि कहत, मुदा परमेश्वरक नजरिमे अहाँ एकटा बड्ड नीक लोक छी। पवित्र पोथीक विद्वान एहि बातक बड्ड गम्भीरतासँ लैत छथि। ओ कहैत छथि, कियो अहाँके एहि बातक मालूम नहि भेल कि अहाँ एहि बातक नहि जानि रहल छी कि प्रभु एहि युगक अन्तक विषयमे किया अहाँके बता रहल छथि। ओ किया बाजि रहल छथिन जे यरूशलेमक मन्दिर खत्म कयल जेतैक? किएक तऽ परमेश्वर जानैत रहथिन कि युगक अन्त होनाइ बड्ड आवश्यक थिक। जँ नहि हेतै तऽ ई बात ठीक नहि अछि। अहाँ लड़ाइ आ दूर दूर लड़ाइक चर्चा सुनब, मुदा घबरायब नहि, किएक तऽ एहि बातक भेनाइ आवश्यक थिक, मुदा ओहि कालमे अन्त नहि हेतैक। एहि बातक अहाँ छठम पदमे देख रहल छी। प्रभु एहिठाम बता रहल छथि कि एहि युगक अन्त कोना हेतैक आ तकर चिन्हक हमरा लोकनि बता रहल छथि, जाहि बातक लेल आजुक अध्ययन हमरा लोकनि सीख रहल छी। मुदा एहि तरहक घटना एहि संसारमे घटतैक, एहि बातक प्रभु यीशु मसीह बता रहल छथिन वा बाजि रहल छथिन। युगक अन्त नहि बतेलथि, एना कहियो ओ नहि बतौलथिन जे कोन समयमे एहि बातक भऽ जेतै। ओहि तिथिक ओ नहि बतौने छथिन, नहि ओहि दिनक बतौने छथिन, नहि ओहि समयक बतौने छथिन, मुदा एहि बातक अवश्यक बता देने छथिन कि युगक अन्त भऽ जेतैक। ताहि कालमे अहाँ बहुत लड़ाइक चर्चा सुनब, मुदा एना कहियो कि पृथ्वीके चारू कात हाहाकार भऽ जेतैक। मुदा ओ कहै छथिन कि जे केओ हमर लोक छथि एहि बातसँ कहियो नहि घबरौथिन, किएक तऽ प्रभुक ई वचन छैक कि जँ अहाँ एहि बातक सुनि कऽ घबरायब तऽ अहाँ हमर मनुख नहि कहायब, अर्थात हमर धियापुता नहि कहायब। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हम अहाँके आनैके लेल स्वयं आबि रहल छी, स्वयं आबि रहल छी। बेर बेर कहैत छथिन कि हम स्वयं आबि रहल छी, अहाँ घबरायब नहि। हमर भाय बहिन, जहन एतेक पैघ आश्वासन स्वयं प्रभु यीशु मसीह दऽ रहल छथि तऽ हमरा सभक कोन बातक चिन्ता? चिन्ता नहि करू। चिन्ता करिकऽ हमरा लोकनि अपन जिनगीके एको घड़ी नहि बढ़ा सकलहुँ हँ, एहू बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। मुदा अहाँके स्मरण दिया रहल छी, प्रभु कहलनि कि चिन्ता करिकऽ अहाँ अपन जिनगीके एको घड़ी नहि बढ़ा सकलहुँ हँ, तहन व्यर्थेके अहाँ चिन्ता किए करि रहल छी आर एहि तरहक मनन किए करि रहल छी? एहिसँ अहाँ कोनो फायदा नहि होइत, किएक तऽ जातिक ऊपर जाति और राजक ऊपर राज चढ़ाई करतैक और जगह जगह अकाल आ धरती डोलतैक। एहि बातक अहाँ सातम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। ई सबटा बात पीड़ाक आरम्भ मात्र होइतैक। एहि बातक अहाँ आठम पदमे पढ़ि सकलहुँ। तहन एहि दोनो पदक एक एक बेर आरो हमरा लोकनि पढ़ी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ, किएक तऽ जातिक ऊपर जाति आ राजाक ऊपर राज चढ़ाई करतैक आर जगह जगह अकाल आर धरती डोलतैक। ई सबटा बात पीड़ाक आरम्भे मात्र होइतैक। मत्ती एहि बातक बड स्पष्ट जकाँ अभिव्यक्ति कए रहल छथि, किएक तऽ हुनका एहि सबटा बातक ज्ञान प्रभु यीशु मसीहक दिससँ भेटल रहनि, पवित्र आत्माक दिससँ भेटल रहनि। तेँ पवित्र आत्माके माध्यमसँ एहि सबटा बातक ज्ञान ओ हमरा सभक लेल दऽ रहल छथिन। किएक तऽ सम्पूर्ण युगक पहचान आओर दशा अछि आओर अलग अलग तरहक क्रियाकलाप सेहो अछि। मुदा एहि युगक अन्त होइतेक आर सब लोकक न्याय सेहो कयल जेतैक। जे जेना काज कयने छथि हुनका ओही तरहके फल देवल जेतनि, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। प्रकाशित वाक्यक पोथी तकर छठम अध्याय पाँचम आ छठम पदमे सेहो एहि बातक ऊपर बड्ड नीक जकाँ बखान देवल गेल छैक। एना कहियो सेहो बड्ड गम्भीर बखान अछि। तहनहुँ एहि तरह ओहिठाम एहि बातक बड्ड गम्भीरतासँ जँ हमरा लोकनि सीखी तऽ खूब नीक रहत। प्रभु एहि बातक चाहैत छथि। अन्तिम काल बड्ड गम्भीर पीड़ाक काल हेतैक, एहू बातक ओ चिन्ह दऽ रहल छथिन। आब आउ जे आखिरी चिन्ह प्रभु दैत छथि, एना कहियो युगक अन्तक जे चिन्ह दऽ रहल छथिन तकरा ऊपर कनिक हमरा लोकनि विचार करी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्याय के 9 पद। तहन ओ तकलीफ देबाक लेल अहाँके पकड़बायत और मारत और हमर नामक कारणे सब जातिक लोग अहाँसँ घृणा करत। देखियौ, एहि तरहक स्थिति बतायल गेल छैक केकरा लेल? जे परमेश्वरक लोग छथि। मुदा परमेश्वरक संगे चलनाइ बड्ड आसान नहि अछि। एना कहियौ कि कोनो बातक प्राप्ति जे करबाक इच्छा हमरा लोकनि राखैत छी ओतेक आसान नहि थिक। हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर कनिक अहाँ विचार करियौक। अहाँ की सोचै छियै कि कोनो बात तऽ नहि अहाँके भेटत? नहि भेटत कहियौ। प्रभु कहैत छथि, हमर नामक कारणे अहाँ सतायल जायब आर प्रभुमे अहाँ जँ आगाँ बढ़ब तऽ लोकसभ अहाँसँ घृणा करत। एहि तरहक आखिरी समयमे भऽ जेतैक। तकरा बाद बतायल गेल छै कि युगक अन्त भऽ जेतैक। युगक अन्तमे कलीसिया सेहो कमजोर पड़ि जेतैक, यहू बातक एहिठाम बतायल गेल छैक। तहन बहुत केओ ठोकर खायत आर एक गोटे दोसर गोटेके पकड़बायत आर एक गोटे दोसर गोटेसँ बैर राखत, यहू बातक सेहो बतायल गेल छैक। अहाँ 10 पदमे पढ़ि कऽ सत्यापन करि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल थिक तऽ एहि बातक सत्यापन अहाँ करि सकैत छी। आ बहुते झूठ मूठ भविष्यवक्ता लोकनि ठाढ़ भऽ जेताह और बहुत लोकके भरमा देतीक, सेहो एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हँ 11 आ 12 पदक। मुदा जेना हम आरम्भेमे देखने छलहुँ हँ जे कलीसियाके बातक ऊपर बड्ड गम्भीर मंतव्य देवल गेल छनि जे अहाँ झूठ बाजैवला और भरमाबैवला लोकसँ सावधान रहब। कलीसियाके बातक बड्ड सावधानी बतायल गेल छनि। कलीसियाके मतलब भेल विश्वासीक झुण्ड। जँ अहाँ विश्वासीक झुण्ड छी, जँ अहाँ विश्वास करैवला छी, तऽ एहि बातसँ अहाँ कहियो नहि घबरायब, किएक तऽ प्रभु आश्वासन दऽ रहल छथि कि बात भेनाइ बड्ड आवश्यक थिक। आ अधर्मक बढ़लाक कारणे बहुत लोकक प्रेम ठंडा पड़ि जेतैक। देखियौ, ई युगक अन्तिमक कालमे की सब हेतैक तकरा विषयमे प्रभु यीशु मसीह बता रहल छथिन। एहि युगक अंत कोनाक हेतै तकरा विषयमे बता रहल छथिन। पद 12 मे ई तऽ एकटा परम सत्यक सिद्धांत अछि, वा एना कहियौ परम सत्यक वाचा थिक, जाहि बातक हमरा लोकनि नहि टालि सकलहुँ हँ, किएक तऽ ई बहुत पहिनहिएसँ प्रभुक दिससँ नियुक्त कयल गेल छैक। प्रेममे ठंडा पड़ैवला लोक वएह हेता जिनका प्रभु यीशु मसीह पर बेर बेर शंका होइत छनि। हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहब कि प्रभुक ऊपर शंका करैवला मनुख अहाँ नहि बनू, मुदा प्रभुक ऊपर विश्वास करैवला मनुख अहाँ बनू। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ कनिक विचार करियौक। किएक अहाँ एम्हर ओम्हर देखैत छियै? परमेश्वर तऽ चाहैत छथि कि अहाँ पैघ बनू, अर्थात प्रभुक नजरिमे। दुनिया अहाँके पैघ बुझैत छथि कि नहि, एहि बातक अहाँ चिन्ता नहि करू। देखियौ कतेक महान प्यार प्रभु यीशु मसीह अहाँके लेल उडैले छथि। युगक अन्तक चिन्ह बताबैत बताबैत प्रभु यीशु मसीह अपन प्रेमक सेहो अहाँके लेल अभिव्यक्ति करि रहल छथि। मुदा जे अन्तिम काल धरि धीरज धयने रहत हुनके टा उद्धार हेतैक, सेहो एहि बातक 13 पदमे अभिव्यक्ति कयल गेल छैक। ई प्रश्न बैक अछि। अहाँ कनि धीरज दऽ कऽ जँ एहि सभटा बातक ध्यान देबै आ पढ़बै तऽ एहि सभटा बातक सीख सकलहुँ हँ। आ 14 पदमे युगक अन्तके बतायल गेल छैक आ राजाक ई सुसमाचार सम्पूर्ण जगतमे बतायल जेतैक, जाहिसँ सभ मनुख जातिक ऊपर गवाही ठहरेक आ तकरा बाद अन्त भऽ जेतैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि पदक अहाँ खूब कार करि कऽ राखि लिअ सियाहीसँ, जाहिसँ अहाँ बेर बेर एहि पदक पढ़ि सकी। अहाँ एक बेर आरो हम पढ़ि रहल छी। आ राजाक ई सुसमाचार सम्पूर्ण जगतमे बतायल जेतैक, जाहिसँ सब मनुख जातिक ऊपर गवाही ठहरतैक आ तकरा बाद अन्त भऽ जेतैक। देखियौ, एहिठाम बड स्पष्ट जकाँ प्रभु यीशु मसीह बता रहल छथिन कि युगक अन्त कोना कऽ भऽ जेतैक। मुदा एहि तरह हमरा लोकनि सीख रहल छी। राजक सुसमाचारक विषयमे सर्वप्रथम यूहन्ना बपतिस्मा दासाक दिससँ हमरा लोकनि सीखने छलहुँ हँ। जहन यूहन्ना बपतिस्मा दाता एहि बातक कहलखिन कि देखियौ युग आबि गेल अछि, अर्थात जिनगी आबि गेल अछि। एहिठाम जिनगी प्रभु यीशु मसीहके बतायल गेल छैक। तैँ अहाँ जँ उजाड़ल वाला घृणित वस्तुके जाहि बातक चर्चा दानियल भविष्यवक्ताके दिससँ भेल गेल रहैक, जँ पवित्र स्थानमे ठाढ़ भए कऽ देख रहल छी तऽ ठीक नहि अछि। एहि बातक दानियल स्वयं कहने छथिन। एहि बातक मत्ती सेहो अपन 15 पदमे बाजि रहल छथिन। तहन जे यहूदियामे छथि ओ पहाड़क ऊपर भागि जायत, 16 पदमे, आ जे कोठाक ऊपर छथि ओ अपन सामान लेबाक हेतु नीचा नहि उतरत। एहि बातक हमरा लोकनि देख रहल छी 17 पदमे, आ जे खेतमे छथि ओ अपन वस्त्रक लेबाक लेल पाछाँ घुरि कऽ नहि देखताह। एहि बातक हमरा लोकनि 18 पदमे देख रहल छी। ताहि कालमे जे गर्भवती और दूध पियाबै वाली होती हुनका ऊपर हाय। एहिठाम देखियौ श्रीमान मत्ती एहि बातक बता रहल छथिन कि युवाक अंतमे एहि तरहक विडम्बना भऽ जेतैक कि लोक सबके एम्हर ओम्हर ताकैके मौका सेहो नहि भेटतैक। मुदा अखन जाहि काल हमरा लोकनि छी ई अनुग्रहके काल बतायल गेल छैक, तैँ अनुग्रहके कालक खूब फायदा उठाउ। एहि फायदासँ अहाँ पाछाँ नहि हटू। मुदा प्रार्थना करू जे अहाँके जाड़ामे और शब्दक दिनमे जे प्रभु छथि ओ सब दिन अहाँके संग रहता है। जाड़ाके दिनक परमेश्वर, गर्मीके दिनक परमेश्वर, बरखाके दिनक परमेश्वर, शबदके दिनक परमेश्वर, आगिके दिनक परमेश्वर छथि। ओ मान लियौ अहाँ घरोमे जँ केओ आग लगा देने छथि तऽ प्रभु एहि बातसँ अहाँके रक्षा कऽ सकैत छथिन। एक गोटे कहलखिन कि हमरा घरमे आगि लागल रहए, तऽ प्रभु कहलियै प्रभु अहाँ तऽ यहू दिनक परमेश्वर थिकहुँ, हमरा बचाउ। मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्यायके 20 पदमे अहाँ जँ पढ़बै तँ पेबै कि प्रभु कतेक स्पष्ट जकाँ एहि सब बातक अभिव्यक्ति दऽ रहल छथिन। किएक तऽ ताहि कालमे एहन तकलीफ आबि जेतैक जेहन तकलीफ आजुक दिन धरि युगक आरम्भसँ कहियो नहि आयल छैक। एहि पदक जँ बड्ड गम्भीरतासँ देखबै तऽ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि अन्तिम कालमे एतेक गम्भीर तकलीफ मनुख जातिक मध्यमे आबि जेतैक, ओतेक तकलीफ आजुक दिन धरि कहियो मनुखक लेल नहि आयल छैक। मुदा हमरा सभक जे तकलीफ होइत अछि, दुख होइत अछि, तकरेसँ हमरा लोकनि घबराबैत छी। मुदा लिखल छै कि अन्तिम युगमे बहुत तकलीफ भऽ जेतैक। जँ अहाँ एहि तकलीफसँ बचैके इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करू, अहाँ एहि तकलीफसँ बचि जायब। ई बात प्रभु कहै छथिन। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करि रहल छी। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहै। आमीन।